करू हम कुछो समझ में नहीं आबि रहल है। ये बगल में अपने सुतल है, अब फोन पर फोन कर रहल है। हम करू की घर के ना निकलो बाहर। जब तक नहीं बात करबे तब तक ये फोन पे फोन करते रहते ना। एक काम करे छी, कहना का बाहर निकल जाए छी और एक बेर एकरा से बात कर ले छी। कोई है तो नहीं अपना घर में। हाँ। कहीं कोई तो दिखाई नहीं। साइड में को तो बतिएबे तो कहूँ सुन तुन लेते। हाँ यहाँ जगह निक छै, अते फोन कऽ के बतिया लै छी। रुकू। हेलो हेलो। हाँ कते फोन करै छलहुँ, फोन किया नहि उठबै छलियै? बात ई छै कि हम घर में अपन पति के साथ सुतल छलियै। हाँ ओहि अहाँ बेर बेर फोन करै छलियै तऽ अहीं बतैयौ कि ओकरा सामने हम केना फोन उठेतियै। हम केहन बात करै छी, शादी होइते हमरा बिसरि गेलहुँ। अरे एहन कोनो बात नहि छै कि अहाँके बिसरि गेली। ओतऽसँ कोना कोना कऽ छुपते छुपाइते बाहर निकललियै। बाहर में खार पर अहाँसँ बात करि रहल छी हम। बुझियौ हाँ बेचैन भेल छी। कते राति मिलै छलहुँ अपना सब, अहाँ तऽ बियाह कऽ के चलि गेलहुँ, हम कोना कोना कऽ समय काटै छी, हमरे आत्मा जनैया। हाँ और हमरा खातिर बेचैन भए नहि सकै है। अगर हमरा खातिर अतबे बेचैन रहते, हमरा से अतबे प्यार करती ना, तऽ नहीं तो चुपचाप हमर शादी होइत नहीं देखतियै। जेना कहै छलियै अहाँके कि हमरा से शादी कर लिअ, शादी कर लिअ, अहाँके कदम तऽ कखनो आगे आयल नहि। तब ना हमर मम्मी पापा जबरदस्ती शादी करबेलकै एकरासँ, नहि तब ना, वरना ई अंठा बंठा से हम शादी करे वाली। अरे दूल्हा तो हमरा किनको पसंद नहीं है, मजबूरी के कारण एकरा से शादी ब्याह हम के लिए मजबूरी में, जबकि यहाँ ने हमर बात सुनली तब जाकर, वरना हमरा तो ई कखनो पसंद नहीं है। बुझियौ केहन बात कर रहल छी अहाँ। सही कहै छी। हमरा हमरा मिलबाक यहाँ से। अब मिलके की करबै, की करबै मिलके? अब की लऽ के जेबै हमरा अपना साथे? कहू नहीं, कहू ना। अच्छा एक बात बताओ कि अहाँ के याद नहीं अबैया हमर? अरे अहाँ के याद तो हमरा बहुते अबै है, बहुत ज़्यादा यहाँ के याद अबै है। भले बंठा से शादी भऽ गेलै ताहिसँ की, लेकिन प्यार अखनो भी हम अहाँ से बहुत ज़्यादा करै छी, बहुत ज़्यादा प्यार करै छी। अहाँके कहियो बिसरि नहि सकै छी। भले एकरा नामके मांगमे सिन्दूर रहतै, लेकिन हमर दिलो दिमागमे, हमर रूम रूममे अहाँ बसल छी अहाँ। अरे तोरी के सुभाइत कहिए, अखन तऽ हमरा लग सुतल छल, तुरते उठि के कतऽ गेल? आँय ई एतऽ आबि के आशिक से बात कर रहल यऽ। ई फ्रॉड कनिया हमरा पकड़ा गेल, फ्रॉड कनिया। हम कहै छी आउ और आबि कऽ हमरा लऽ चलू, हम नहि रहबै घर में, बुझलियै? अरे वाह, बहुत बढ़िया बहुत बढ़िया। ए किया ने कहलिए जल्दी से आबै लए, समय भागि जेतै ना। अरे चलि जैतहुँ, अरे की जरूरी छलै एतऽ आबै के? ओनिये से ओनिये बियाहे के मंडप पर से उठ के भागि बियाह के जैतहुँ। मंडप पर की बात अहाँ कर रहल छी? फट! अरे भऽ गेल बतियाल, हाँ भेलै। भऽ गेल बतियाल। सहेली से बात कर छलियै। सहेली से बतियाल हाँ। छलियै? अहाँ कम खेल खेलाउ, कम खेल खेलाउ हम हमरा खेल लग। खेलै छियै, हम सारा खेल खेलै बात छियै। अहाँके हम जानि गेलहुँ कि अहाँ केकरा से बात करै छलियै आ नहि करै छलियै। जब एहि तरह के बात छलै तऽ अहाँ किया ने खोलि के पहिले कहलहुँ किया अहाँ हमरा से बियाह केलहुँ? हाँ एहि दुआरे कि हमरा जिंदगी के तबाह करै अहाँ सोचै छी ओहन कोनो बात नहि छै। हटू। ए, कहाँ जा रहल छी अहाँ? कहाँ जा रहल छी? अही घर में छी, कहीं नहीं छियै। अखन के अखन निकल जाओ एतऽ से, निकल जाओ अखन के अखन। हमरा कोई जरूरी नहीं है अहाँ के रखला से। नहीं है ना जरूरी है? ना। नहीं है ना? ना। ठीक छै। ठीक छै, निकल जाओ। हमरो ए घर में रह के कोई शौक नहीं है, एहन बंठा घर वाला को रह के कोई शौक नहीं है। हाँ तो जाओ ना। जब हम बंठा छले तो किया बियाह केलहुँ हमरा से? हैं, किया बियाह केलहुँ? जब यरबे भतरबा नंग रहे के छेल तो हमरा नंग, हमरा से नहीं बियाह करतौ। हैं, यरबे भतरबा के पकड़ के रहितौ। हैं, ओ मम्मी पापा के कारण अगर हमार माय बाप जिद नहीं करते ना तो ये हम तो अपन पैर के जूतियों तक नहीं बनेतिए, और दुल्हा तो दूर की बात छे। छी थूकै छी एहन दुल्हा पर हम। हाँ। नहीं चाहिए एहन दुल्हा। अरे एहन दुल्ही पर तो हम थूकै छी जे फ्रॉड हमरा पकड़ा गेल। अच्छा। हैं? फ्रॉड हम। और हाँ सही कहलिए, बात करे छलिए हम अपना आशिक से, अपन लवर से, जे कि हमरा से बहुत ज्यादा प्यार करे छल, हम ओकरा से बहुत प्यार करे छी, ओकरा से बात करे छलिए। नहीं, आशिक से बात कर चाहे ककरो से बात कर, तू हमरा घर से निकल जाओ। तोरा सन के कन्या हमरा नहीं चाहिए, एहन फ्रॉड कन्या नहीं चाहिए हमरा। चल निकाल एतऽ से। अरे हमरो तो एक घर में रह के कोनो शौक नहीं टूटली मरैया में। ये ना बजे जेना कि महल के राजा हां, बरियल राजा बनेल। तोरा सन सन लोग के पता थूकै छी हम, थूकै छी। भाग गेला कि नहीं गेला एतऽ से, नहीं तो सोझे फट्ठा उठेबा मारे लगबो। कनी मार के देखा, मारे लगबो। हमरा हाथ में ने भगवान, नहीं गेला नहीं हाथ। गेला तू एतऽ से। चल हम निकाल। जिंदगी में रहबो, जिंदगी में, निकाल जिंदगी एतऽ में घुर कर नहीं अबो, घर में नहीं अबो। हम रह लेबो तो अपन लवर के साथ रह लेब, ओकरा से बियाह कर लेबै, लेकिन तोरा सन के अंठा बंठा के साथ अगर कतौ जेबो करब ना त कहते बेटा के साथ जाए, बेटा के देख साथ। छियै की भौजी, लवर साथे ना चाहे ककरो अरे साथे। हट जा हमरा सामने से। ई किया के पिनै देले काहे? किया नहीं पिनक बे? की किया रहल नहीं? छियै? आय तेहन त हिनकर बेटा छै नै अंठा बंठा नेंगरा टेंगरा, आ हमरा एकर से बियाह भ गेल। और किस्मत छल हमर फूटल जेकर से बियाह भेल। अब जे- वरना हमर लवर के देखबे त ओकर पैर के पैर धोनो ने पकड़बी, तते सुंदर तते स्मार्ट छै से, और धनिक त बाते छोड़ दही। ओकरा छोड़ के तोरा पढ़बो हम, रहबो करे तोरा घर में ना, ए, त नाम के लेल। हे बाबू, 25 टा ओकरा रोके के कोई जरूरी नहीं छै। पुराउ ने बाबू। नहीं रोके के जरूरी छै। कुछ करू। ओकरा जाय दहक। हां, जाय अरे सरवा नहीं तबे, जा दहक। 25 टा आदमी तब से निकलत रे। अच्छा, सरवा नहीं तोरा तबे। प्रतिष्ठा के बारे में पता छ? हैं, प्रतिष्ठा के ख्याल छ? आ तब की कांड भ रहल छै से तोरा पता छ? हैं? पता छै त तोरा पहिले अरे यरबा भातरबा से बात करे छ दोगा दोगी में। हां करे छियै, करे छियै, खोल के कहै छियौ। अब जा रहल छी तोहर घर छोड़ के, जिंदगी में घुर के नहीं एहन हमरा पीछे। हां चल जो। अरे हमर जिंदगी समांग रहते ना त तोरा सन सन हजारों लड़की एते, हजारों से बियाह क सकै छियै। सरवा नहीं त हजारों त अथी करत त। हे बाबू, तू यहाँ फसेला हमरा। कथी रे? तू यहाँ फसेला। एहन निकल जब तू के सब जाने चला कि फ्रॉड लड़की छै, दोसर यरबा भतरबा रखने छै, त हमरा किया बियाह करे? ओए का बस चीर के देखते है, जैसे तुम सोचा किस रे। तोरा नहीं बात पता छ बाबू? हैं? अरे अखन हम बुझलहुँ तकर बाद ना एते बात बुझलियै। हैं? जब अपना कान से सुनलहुँ तब ना बुझलियै। अगर जे नहीं हम सुनने रहितहुँ त काल्हि भेने जाके नाक कान कटा देते कि नहीं, इज्जत प्रतिष्ठा मान मारे त भाग के मिट्टी में मिला देते कि तोरा नहीं। दिमागे नहीं छलू, बहु के केना राखू नहीं राखू। बाबू भऽ गेल, कते देर से दे दबाबै छियै? ये जात ना आय, जब तक कांच कुमार छै तब तक आय। एगो बेटी के बियाह कऽ देलियै आ उ बेचारी एतै आब जाते ले हमरा आय। ई आ बात तऽ तऽ तू सहिए कुमार कहै छह, छह। तू ही जतबे आ पिचबे आ सेवा करबे हमरा। बाबूजी, बाबूजी जुलुम भऽ गेलै। जुलुम भऽ गेलै? हाँ। की भेलै कनिया? अभिये मेहमान के फोन आयल छलै ग, दाइ घर से भागि गेलै। आय? हाँ, अभी जस्टे फोन एलै ग। दाइ घर से भागि गेलै? हाँ, घर से भागि गेलै दाइ। बुझा बुझा, आ छौरी के की भऽ गेलै? आय, आ छौरी की भऽ गेलै जे घर छोड़ि के भागि गेलै? बुझियौ, ई शादी कऽ के अब गेबे केलै हन, तेहन कोन बात भऽ गेलै जे घर छोड़ि के भागि गेलै? बुझियौ। भौजी? हाँ। के जीजाजी फोन केने छल? हाँ, अभिये फोन केले छलै ग। बाप रे, दीदी कतऽ गेलै नहि गेलै कोई पता बाप रे, कोला छनी ना कटा देलक हमर, ना कटा देलक। आय, अते राज माज के विवाह शादी केली, अखन तक कर्जा बियाम दुनिया के माथा पर चढ़ले है क। आ से देखियौ, ई कोन बात भेलै जे फिरार भऽ गेलै? कथी लए फिरार भऽ गेलै घर छोड़ि कऽ? कथी लए होइ छै? कथी लए बाजार घुमै लए नहि भेलै फिरार? बुझलखिन कि नहि? अपन यार संगे फिरार भेलै ग। यार संगे? हाँ। कनिया, ई के बजै छी अहाँ? की बाजै बाजै छी? जे सुनै छी, जे सुनै छी से बाजै छियै। एहिके मतलब अहाँके मालूम छलै, हमरा नहि बतेलहुँ? आँय? हम भौजी, अहाँके बाजू मालूम अहाँ। छल? ए तऽ डंटा यहाँ पर बरसा देब हम। अते बात बुझै तऽ हम गुम गुम किया गो? चलिए अंदर पेट में रखने। कहियौ ने बाबू के। हमरा की पूछै छथिन? हिनका बेटियो के तऽ सारे बात पता छनि। एकरो पता ई बात? हाँ। आगे इधर, इधर आ, इधर आ। बजियो ना, बजियो ना। बात केकरा से बात कर छले? बात सुन जल्दी, केकरा से बतियाइत रहौ छोरी? ओ दीदी पढ़े जाइ छलै ने कॉलेज में, ओहि में कॉलेज में एगो महावीरवा नाम के लड़का छलै, ओकरे से दीदी बात करै छलै हन। महावीरवा? बाप रे बाप, कुल्हा साउनी आय नाक कटा देलक हमरा, नाक कटा देलक। एते खर्चा कऽ के विवाह शादी में हमरा कोनो फायदा नहीं भेल। आय कर्जा बियाह दुनिया के माथा पर पड़ले है। अच्छा देखक, ओहिसँ पहिले नाक कटा देलकै, अभी महावीरवा संगे बुझाए भागि गेलै। बुझिया बुझाइए नहीं, ओकरे साथे भगबे केलै ग। तभी गांव घर के लोग सुनते तऽ की कहतै? की कहतै? सब थूके ने देतै हमरा आके। थूके की? चौक पर जे चाय पिए ला जाइ छथिन ने, सामुरी उठा के जे चलै छथिन तऽ अन्ना के चलऽ पड़तनि। बुझ बुझियौ, ओहि लम्हरमा के गांव के लोग सब जे है कते दूर से दूर कहैत होतै, कते लोग बात कहैत होतै। ताहि लए कहै छनि बाबूजी, अपना सब सबके चलत पाहुन के घर पर आ पाहुन के समझेबै बुझेबै तब हमरा दिल के कनि तसल्ली मिलतै। बुझलखिन कि ने? कनिया ठीके कहै छी। हाँ। ठीके कहै छी। तऽ हम दरवाजा बंद करै छी। चल घर बंद कऽ जाइ छी। आओ ये फोफी आओ, ई हमर घर भेल, बुझलियै? भौजी, भौजी। हाँ। देखियौ, हम जकरा से बात करै छलै ने, ओकरा हम सासू से भगा के लऽ गे एलियै। दाई, गे दाई, ओहे छौरी के भगा के लिए रे? हाँ, भौजी। अब बियाह कैले छौरी। तऽ की भेलै, हम एकरा से प्रेम करै छियै भौजी। ओ प्रेम करै छियै? कहाँ दिन अहाँ से प्रेम करैया? अगर अहाँ से सच्चा प्यार कैले रहत ना तऽ अहाँ से बियाह करत रह, दोसर छौरा से बियाह कर लेलक। नहीं भौजी। जब ओकरा से मन भर गेलै तब हमर देर के तू फंसा देला। भौजी एहन बात अहाँ नहि बजियौ, फोफी के बारे में एहन बात अहाँ नहि ए, बजियौ। चुप, एक नंबर के अहाँ खेलाड़ छी। आँय? अरे ओ अपन से के नहीं भेल तऽ अहाँ के कतऽ से है? नहीं भौजी, अपना साय के छोड़ के हमरा नहीं लेगा, बुझलियै? एते प्रेम हमरा से करै छै फोफी। प्यार करै छै। अच्छा, एकरा से प्यार। हाँ, आ ओकरा से बियाह ना, से है ना? केहन छी है, केहन छी? आँय? अरे दू दू गो तीन तीन गो छड़ा के पटैले है निर्लज्जी। आँय? और अहाँ केहन छी? अरे जे लड़की अपन से के नहीं भेलै, उ लड़की कभी भी अहाँ के नहीं हो सकलक हँ, कभी भी नहीं। भौजी अहाँ गलत अपन बजै से छी। के छोड़ के चलि एलै अपना यरबा के पास ना। आ हमर देवर के तू सोचली कि हमर देवर तोरा राखि लेतौ? एक बात कान खोल के सुन लिया, अगर ई मौगी के घर में रखबै ना तो हम जहर माहुर खा के मर जाए। नहीं भौजी, एहन बात अहाँ नहीं बाजू, बुझलियै? त अखन ते ई मौ छोरी के निकालू घर से, निकालू जल्दी छोरी के। अरे फोफी, अपन भौजी के बात नहीं करू, अपन भौजी के बात नहीं करू। अहाँ तो हमरा से प्रेम करै छै ना। देखिए फोफी, अहाँ खातिर अपन घर वाला के छोड़ के एली, अपन बसल बसल सासुर के छोड़ के एली। लेकिन जे हमर है ने से हमर भौजी, बुझलियै? घर द्वार सब इएह देखै छै, हमरा बचपन से इएह पालने छै, लेकिन ताहि लग हम हमरा भौजी के प्रेम बात करै हम छै ना। इनकार नहीं कर सकै छी। प्रेम अगर तू प्रेम करती रह ना तो तू कुमारी में एकरा से बियाह कर लेती रह। जब बियाह भ गेल, उ मर्दवा से मन भर गेल, तब तू हमरा डर लगैली। हां हां, बेशरम औरत कही के, निर्लज औरत। जे लड़की अपन पति के नहीं हो सकले है, उ लड़की कभी किसी के नहीं हो सकती है। हां, बेवफा कही के अपन पति के घर छोड़ के यरवा के पास आइले मजा लेवे ला। धोछी कही के, निकल ले जल्दी घर से निकल। हम कहाँ जेबै? आ हम रहबै तऽ एहि घर में रहबै। अरे दुनिया बहुत बड़ा है, कतौ जो, ओइसे हमरा कोनो लेना देना नहीं है। निकल, निकल एतऽ से। खबरदार जे हमरा घर में। भाभी, देखी भौजी, अपन घर द्वार सब कुछ छोड़ के चलि आयल छी हम। हम जेबै तऽ कहाँ जेबै? हमर बात मानू। महावीर, महावीर, हे भगवान, अब हम की करू, की हम करू? लेकिन हाय में एकर कोनो गलती नहीं छै, कोनो गलती नहीं, सारा का सारा गलती हमर छै। जतऽ हमर बाबू शादी ब्याह कर देलकै, होते हमरा रहबा के चाही, लेकिन हम पागल हाय लड़का पर भरोसा कऽ कऽ अपन पति और ससुर के छोड़ के आबि गेली। आब हम कहाँ जा? नैहरो नहीं जा सकै छी। नैहर जेबै तऽ बाबू के सामने कोन मुँह लऽ कऽ जेबै? एक काम करै छी, हाँ, अपन घर वाला के पास जाइ छी, हुनके से हाथ गोड़ जोड़ के माफी मांगि लेबै और वही घर में कहना रह जाए। हम ओतऽ चलि जाइ छी। साला सबटा इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा मिट्टी में मिला देलक, कतौ भऽ के नहि छोड़लक हमरा। ई बियाह कऽ के कोनो फायदा नहि भेल हमरा। किया एते पिल पिल करै छी रे? हैं? बाबू पिनकिया ने तऽ की करियै? पिनकिया ने तऽ आब की करियै हम? हैं? की करियै आब? की करियै? मान सम्मान में जे गिरा देलक। हैं? की करियै? की हे बाजै छियै? ससुरबा सबके फोन केलियै से देखक अखन तक नहि एलै। हैं? फोन केने छियै? हम आबि गेलहुँ लम्हा, आबि गेलियौ समझी साहब। बाप गेलुआ हमरा समझी साहब कहै छी। नहीं है। कोन ने गलती? अहाँ बेटी सब फराउन छलै, एहन फराउन छलै से नहि गई, कुमारे सबरा चक्कर चलै छलै, तेहन में से छलै। साहब हम की जाने गेलियै जे हमर बेटी एहन तरह के हरकत करत, हम जानै छलियै, आइ हम जानै छलियै का। नहीं, अहाँ सब तऽ सत्यानाश जानै छलियै कि एहि तरह के बेटी या, आ जब बुझाइ छलियै एहि तरह के बेटी या तऽ हमरा गला में बान्हबे नहि करितहुँ। हमर मोछ के जे सार छलै से गिरा देलक हन, मजबूर में छाती छिलबऽ पड़ल हमरा। तऽ आब की कहै छी, मारे के मन है तऽ मारू हमरा, जुत्ते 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 मारू। अब तऽ मजबूर भऽ गेली, मजबूर भऽ गेली, मजबूर भऽ गेलहुँ एहन तरह के हरकत के। अरे यहाँ सबके की ये, अहाँ के तऽ बेटी उड़हरि गेल, अहाँ तऽ आब शान से रहब, साला के इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा सबटा तऽ मिट्टी में हमरा मिल गेल। गाँव समाज के लोग सब सुनत तऽ की कहब कि नया नया बियाह कऽ के एलै मौगी फरक छलै, हवा उड़हरि गेलै। आब जे भेलै से भेलै, आब की कहै छी ताहि बात पर विचार करू, ताहि बात पर विचार बाबू इन्हीं आबत ना। की कहै छी? अभी भी कुछ नहीं भेलै के बुझलखिन कि ने, अपन जे दाइ छै ना तऽ ओकर हाथ पाहुन के हाथ में धऽ दै छियै। सही बात कहै छी, सही बात कहै छी का, ई बात तऽ हमरा ध्याने में नहीं छल। हमरा एटिया दत हमरा से लथ ना। लेमान लेमान हे की कहै छै, की कहै छै? लेमान के कहबे नहि करब। तुम तुम पाहुन अभी भी कुछ नहीं भेलै बुझलियै कि ने, शांत रहू, शांत रहू। केना ने किछु भेलै, एते बड़का बात भऽ गेलै आ तब कहै छै कुछ नहि भेलै। सुनू सुनू, एकटा बेटी ने हमर भाई गेलै, दोसर बेटी हमर या समतोलिया दाइ इधर आब। ना हमने शादी नहीं करबे। अनियाव ना हा ले मान एकर हाथ हम आइ से ई अहाँ के पत्नी भेल। हां एकर पति भेल। ई की छै, ई की सोचै छै, ई की सोचै छी? हमहु पुछबै ने बेटा से कि ना पूछे, अपने अपने हाथ पकड़ा तब। अरे अहाँ की पुछबै, पुछले बात बात करू अहाँ पूछे बाबू। अहाँ जाके जानै छियै। कूल डाउन, हमरो खर्चा भेल है, अहूँ के खर्चा भेल है, पैसा बचबै के चक्कर में छियौ 25 टकिया से। अरे वएह पैसा में विवाह भऽ गेलै ना, आइ हमरा बेटी के उधार भऽ गेल, आब की करबै हम? हाँ बाबू, अब जे भेले से भेले बात के बिसरि जाओ। हाँ अरे इज्जत प्रतिष्ठा अगर बचबै ला चाहे छ, हाँ तो एगो बेटी ने एकर भाग गेलै। हाँ एगो भाग गेलै, लेकिन हाँ दूसरा बेटी तऽ है ना अखन कुमाई। शादी करबै तऽ फिर हम कहाँ जेबै, हम कहाँ जेबै? लक्ष्मी कहाँ गेल छला तू, कहाँ गेल छला बात, तू कहाँ गेल छला? हमरा तू नाक कटा के हमर पगड़ी खसा के दोसर। हां गुल छर्रा उड़ाल भ गेलै, एकरा गुल खिलाल भ गेलै, तकर बाद गेलै। आब कतऽ छिजिया के एला बाबू? हाथ जोड़े छी, हमरा से गलती भ गेल, जाने अनजाने में बहुत बड़ा गलती कर लेली हम। अरे जाने अनजाने में बहुत बड़का गलती की केलौ, अहाँ तऽ नाक कान कटा देलौ। देखू अरे यहाँ की बाजब फफी भौजी, हम समझाबी नहीं, इनका समझाबी ना, हमरा अपन किए पे पछतावा या, पछतावा या, अभी जे कह दे मान ल तैयार छी हम। तोरा बियाह जब हो गेल तब किया भाग गेली, भागे के चल तब कुमार भाग गेली ना। हां प्यार के लिए, प्यार के लिए ना, लेकिन प्यार जे छोरा से के लिए त साथ नहीं देला, हार के हरना में घुर के प्रणाम त ओकरे कर ले एलिए कि नहीं एलिए, तै ल के कहै छै लड़की के एक बार शादी होय छै आ जे लड़का जे प्यार करै छै ना ओकरा छोड़ देल जाइ छै, बुझलिए कि ने? हां भौजी नहीं हम तो अखन तो कहै छै निकल जाय ले, अइ घर में नहीं रहै के है। त घिना गेलै लहरा। नहीं नहीं हम नहीं रह सकै। अब हमर जिंदगी अहीं के हाथ में है, या तो अपन पत्नी बना के अपना घर में रख लो, या तो अपने हाथ से हमरा जहर दे दो ताकि खा के हम मर जाओ। क्या किया अहाँ के अलावा कोई ना हमरा दुनिया में, कोई ना जिंदगी भर अहाँ के साथ दे, कहियो कर धोखा वाला बात नहीं करो। हे भगवान अहाँ की चाहे छी? सपना देख फिर यहाँ के घर में हम राख लो आ ताकि काल्हि भेने जाता फिर अहाँ एहन नाकन कटा दू। नहीं हमरा सबके इज्जत प्रतिष्ठा नहीं। नहीं एहन काम नहीं करबे, नहीं करबे, हम अपन हक के कसम खा के कहै छी एहन काम बिल्कुल नहीं करबे। हमरा जीजाजी दीदी के माफ कर दिया, दीदी कतौ नहीं जते अहाँ के छोड़ के। देखियो पाहुन अब ओकरा ठेस लागि गेलै, अब ओकरा बुध बढ़ि गेलै, बुझलियै कि ने? तै लऽ के कहै छी अब ओकरा राखि लियौ, दादी हम गलती आब नहि करतै। अब जे काज केलकै ओकर पछतावा एकरा या रहलै है, पछतावा या रहलै। बाबा की करबही बाबू? हां अब तो तू यहाँ कहबा ना हम की करिए या नहीं करिए। बाबूजी कहत ना हमरा राखि लेते, हम नहीं करबै एहन गलती। अहाँ तेहन काम केलिए कोनो रहलै कोनो शान, सब चीज गिरा दे मट्टी में। मानै छी हम बाबूजी, आप शांत भऽ गेलिए, हाँ शांति से रहबै तभी हम एक बेर मौका देबै। हाँ समझी सब दियो एक बेर मौका, कोई गलती नहीं होते, दियो कोई मौका, कोई गलती नहीं होते, अब नहीं गलती करत हमर बेटा। ठीक छै जब सब कहैया कि राखै लए राखै लए तऽ हम राखै लए तैयार छी, लेकिन दोबारा एहन गलती करबै की शरमाइ छी तऽ? अरे अब नहीं शरमाउ अहाँ, अब तऽ अहाँके हम राखै लए तैयार छी ना। बाबू अब अपना सब घरे चले, अब दीदी चले अपना घरे रह गेले। बाबू कहाँ जेबै दाई, कहाँ जेबै हम? घर नहीं जेबै, अतै रहियौ। अतै रह जाना है। नहीं सब करबै साथे नीक लागते। घर द्वार सब छोड़ के आयल छियै का। कुत्ता बिलाइ तू घुस जेतै अजिया घर। हो गेली तऽ हमहूँ सब खुश हो। चलै समझी साहेब। ठीक छै, ठीक छै, ठीक। चलै छी। तोरा सुन ने, माफ करब। ओ माफ करब जे चलै छी लेमा। गोर लगै छियै बाबूजी। खुशी रह, खुशी रह, नीक से रहिया दुनू प्राणी। चलो बाबू गोर छूट जाता, चला नीक से रहते ई सब। आब एहन तरह के कोनो बात नहीं करब अहाँ, जैसे इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा मिट्टी में मिले, कम से कम इज्जत के ख्याल करब अहाँ। ठीक छै। सब्सक्राइबर बाबू अपने सब की देखे छियै? सही ने कहलखिन हमर घरवाला, अरे पागल छलियै हम जे कि पता नहीं कौन लड़का पर विश्वास करके अपन पति के छोड़ के चलि गेलियै। माँ बाप जहाँ शादी कर दे बेटी के वही रहवा के चाही, किया कि बाल बच्चा के खातिर माँ बाप नीके सोचे छै और फूटल नसीब रहे छै ओकर जे कि माँ बाप के कहा छोड़ के अपना मर्जी से करे छै, तऽ एहने खाता खाइ छै जेहन कि ठोकर हमरा लागल है। ताहि दुआरे कहै छी एहन गलती कखनो नहि करब जेहन हम केने छलहुँ हँ। जहाँ माँ बाप शादी कर दे वही रहू, वही पति के साथ निभाओ, ओकरे साथे रहू।